एनी सुन न। हाँ कौन चल अपना घर के पाछरा ल देवाल कात में से सुन आ झगड़ा के मजा ले। चल ना त ओइ आ भैया जी ऐसे बत तो केना सुनब अपना सब। ये दो चल हमरा जोरे रहे ना। बस तो डराइ छै, चल। हम नहीं डराइ छी। चल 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 चल। चल चल, बाप रे बाप, चल, तो कना ना हुरा उठै छ भैया दही के बेटी चल न त। चलो कते गंदा लगल है तू घरे में फॉल्स लगा ला साड़ी में सुधाई है अन्हार में तो हां सुधाई है तो लग हम बाहर सोहार ले छी तब तक। आओ मम्मी। बम बम प्रणाम करै छियौ। खुश रह। आमा आमा। खुट्टा ढक दै छै सासु हमरा। अरे ई के छियै? ए ई परी है परी। अभी तो रहलियो ना दार्जिलिंग से आ तोरा कह दे छौ गे बंगाल न कहलियो जाए काम न मिली बंगाल में रौदी ना पड़ि उ त कनिया कहै छलै जे ओतऽ रहै छै कहि के बंगाल में नहि रहै छै। तो दार्जिलिंग चलि गेलियो। दार्जिलिंग दार्जिलिंग गेलियो ना तो उन्हीं से अभी तो रहलियो घरे के याद पड़ गेल तोहर याद कनिया के याद। तो अभी तो रास्ता में आकाश से एकरा उतरित देखली बुझले माय। कहली कहाँ जाती भटके एहि दुनिया में जे चलू हमरे जोरे लिए लिए घरे। बियाह भेल बुझाय कत घर छ? मेरा घर अम्मा जी हो गई। चंद्रमुखी चंद्रमुखी हमके बतेबो न कैला। अचानक सरप्राइज तब ए, चले। ए भगवान को छै यो? ई का कहत बा? ए हां ए मतलब अइली कि तुम्हें तुम्हें टेंशन ना लेना। एकरा ले लियो तोरा सेवा करे के लागी माय तोरो सबके सेवा करे के लागी। खाली हमरा माय के सेवा करते ए दू बेर खतू दिन में दू बेर खतू। एकरा रानी अम्मा जी। हां आ एकरा जे सेवा करे ले ली आ काल के दिन में जेकर साई कथी हम अपन घरे ल जाएब तो ए, कौन सा रहते हैं कौन सा रहते? जब आकाश से उतरा है हम इसका हाथ पकड़े हैं तो कौन आएगा फिर? ए बूढ़ा के बोलनु भएको मलाई हजुर कहाँ आकाशबाट उतार्नु ए, भएको? म त हजुरको आकाश से पत्नी कम छु परी नि। हुनु हुन्छ तपाईँ धत तोरी। कथी कथी छी? म यसको पत्नी छु। पत्नी? शॉर्ट लाग गेल आब तोरा सबके। कथी हो गेल? आदमी जीवन में न जते मन होते ओते बियाह न कर सकी। अरे तू एकरा से बियाह केलिया? ना एकरा ओने ले लिए मंदिर में से बियाह क के लायल छी। ई झूठ बोलत रवा झूठ बोलत आनी। ना चंद्रमुखी हमी झूठ बोलबो ना बोलबो ना। अम्मा जी। अरे मां एकरा से मार बेसी काने लगी छै के तुरंत में। हमर बंगलनिया कम छलै जे ओकरो उठा के ले लिया। मां। ए जी रो के कहली बंगाल ना जाए खातिर त ना गेली लेकिन दोसर ठाम से उठा के ले आइली। ए चंद्रमुखी। हे तू चिंता नहीं कर। हाँ, हाँ, तो कोई तोहर नहीं। बरदार होता नहीं घर में तो ते वो करने तो ओकरा पठा दे से बुझली कि नहीं नहीं रखबो। पठा कहाँ कि अभी एन्नी सटा घर में। कैला कैला तू 17 टा बियाह कर गेलबी त हम 17 टा हो अम्मा जी, आब ना आब ना करबो माई आब ना करबो हम तोरा कह बूढ़ा घर में हिंदू न मारे गर्मी लाग्दै छ। गर्मी होते लग छै बस ए, माई बस है। लोग तो ए, ठीक है। पहाड़ी इलाका है, गर्मी बर्दाश्त न होय छै चिसो चिसो पानी चाहियो। पानी बना दे छै ना एकरा। अगे रुक ना माई अभी पाई आइए बियाह के लिए बना दो, बना दो। आइए बियाह के लिए रुके ना। तो कहिए बियाह के लिए आय नहीं बुझली। हमसे एक बार पूछ लेती ना। ना तोरे याद में बियाह कर तोरे याद में तोरे करे जा फाट जात रहल हमर। ए बूढ़ा छिटो हिंदू ना। आओ चलो। रुको हमार घर में जाइबो पहले ई घर में हमार अधिकार। ए my वाला घर में ले जाओ नहीं अब। के घर छै? हां, ए, कथि बोलै छी तू? जान छुटमा। चलो रुक अम्मा जी। छै जाय ए, छी। सुन नया कन्या के साथ एना करबी निक न मानबो हम कह अम्मा दे। जी। ठीक हो। हमसे ई 100 दिन बर्दाश्त नहीं होई। एकरो त एहने क के लायल रही त केना रखली तू? त एके गो छलो ना तू दू दू गो के रखबी त कथी है? चार गो चार गो क सकिए हम। चार गो जो बाहर में जो कहू। अम्मा जी हमसे ई 100 दिन बर्दाश्त नहीं हम कुछ बनाई कथी बना देबी तू? ए फेर का होश में रह। बिलाई के धागा, बिलाई ए, होश में रह। कम छी नया कन्या के बिला देली तू सब। बढ़िया भेलू नीक भेलू। ए कैसे लागल? अच्छा लागल? चंद्रमुखी। दूर रही हमसे। चंद्रमुखी। ए तुम्हारा ए दोस्त होइत अहाँके केना ओकरा बिला देलियै? दीदी होइत दीदी कह। हमार दोस्त ना होय हमार सौतीन बाबू। माय के समझाबी नहीं कर आवे के काहे ना। कैला दान कैला। ए बूढ़ा किन रुनु भएको तपाईँ? ए तोरो से बड़का जादूगर केना बुझाइ छौ? आ तू जे बेसी बोलबी ना my pillar बना दे तू घर में। के भैया? ए बूढ़ा अब धेरै भयो म पनि यसलाई बन्दरिया ए तिमी तिमी नरिसाऊ मलाई थाहा छ तिम्रो बारेमा। नरिसाऊ नरिसाऊ। अम्मा जी इहो जादूगर नहीं है बाप का करी हमार जादू तो फेल हो गई। हे ये न सुन हम कथी कहै छी अखनी बचे के रहो बुझला। का बोलत तानी अम्मा? चुप ना चुप ना। चला चला घर चला घर चला घर चला। चंद्रमुखी। धीरे धीरे चला धीरे धीरे। ए चंद्रमुखी बेग आ। बेग घर में धरबोन बेग घर में धरबोन। सीताराम जय सीताराम। हमरा से बर्दाश्त ना हुई सोतीन, हमरा के कुछ करे पड़ी। कथी होई देखो ना पहिले। बुझाइ झगड़ा शांत भऽ गेल। शांत भऽ गेलै। सुन न, सुन न बढ़िआँ जकाँ। सुनै छियै। कते बोध सुन थोती ने। तू सब यहाँ का करत बारे? नहीं कतो कर छी कनी। ए हम बुझ गईली, हमार सौतीन एल रोवा से मजा लेत बानी का। नहीं नहीं ठीक है बा। हे नहीं नहीं नहीं, हम सब नहीं, हम सब एम्हरे जाइत रहले ते एक देख लेली कनी देख गुरु लेली। गुरु होइ चल तोरा घर। ठीक बा। सुनी त ओ दिन जे हम रवा लोग के बनौने रही बकरी, त कहाँ से ठीक होइल? कैला अहाँ तऽ बड़का बारी बुझै छियै, तऽ अहाँके मंत्र कतऽ गेल? से अहाँके जादू काम नहीं करे है से। नहि काम करैया। ऐसन बात नहीं खे का, हमके काम बा उ से, उ तांत्रिक से। कैला डमरू भैया कह दिए ओ बाबा के बारे में। नहीं नहीं कहू ना। ए रवा सब ना बताई, हमरा पास अभी भी शक्ति बा, कुछ ना कुछ बना दे सकते। या नहीं कनी एहन बात केला बोधी। ए, ओ, होइ नहीं छी। पिताओ नहीं पिताओ। कहि दही कहि दही। कह दिए। कहि दही। हाँ कह दियो ना। उ जे जय बाबा के खरगोश नहीं बना देने रहिए, वो कर गुरुजी है। गुरुजी है। गुरुजी। गुरुबा कहाँ बा? कहाँ बा? हाँ। पहले बात कहब हमरा कथी तब हम कह। हाँ बात उ बा कि उ हमर सौतीन बा ना, उ हमसे भी जादूगर निकलल। हमहूँ तऽ बुझै छियै जे तोहर सौतीन छौ। एकरा आगू में नहीं हो, एकरा आगू में नहीं हो। चली ना देखा दी। सुनो कनी, हम तोरा पता बता दै छियौ। मर्दानापुर के साइड में एगो गाँव है, हाँ। मोगियानीपुर। हाँ। आ ओहिया बड़का पाकड़ के गाछ है, घन गा घनगर, आ ओहिया रही बाबा। ठीक बा। देख ना केना छिछिया के भागि भागल। गेल। छमकल भागे। लेकिन नौ मन के पानी जे पी गेल। होय, लेकिन हमरा बड़ खुशी होई ये नाम छछिया। हमरो तोर से खुशी होइया, तोर से। हमहूँ बड़ खुश। हाँ चालू ना लपटिक कनिया आई तो ओकरा से हाल खबर पूछी। हाँ। गे, गे, आइ गे। समझदारी वाला बात के लिए। अरे आ ई कथी बुझता? आमचू पामचू खामचून बजै है। ओए अंकल नहीं बुझबै। है देखो बुझता। बात चलू, सही बात यौ। कही देखो, आइ ओकरा सब चिन्हा परिचय कला बढ़िया जका। हमर घर वाली बड़ होशियार है मर्दानापुर के है ये दैया, ई तऽ अथी भाषा फट दबर बाजि लै। हां नेपाली भाषा हमरो आबैया। बाजि लै छी ने? हां चलू ना। कहि तऽ हम जान छु। म जान छु। तऽ चल। जान छु चल ना। जान छु केहन भाषा यो। एवढे रोमांटिक मोड जा जो आ कोटो मा कोटो सुपारी दाना कोटो मा कोटो आ डांस गर्नु छिटो आ छिटो आ कोटो मा कोटो सुपारी दाना कोटो मा कोटो खैनी चुरोटी खान्छ कि दाँत कालो छ। डांस करे हमर घर वाला पागल हो गया था तू सब। ये दैया रे कुटु कुटु में कुटु है सब। कुटु में कुटु का भी तक। ए, सब चुप चल यहाँ से बाहर निकल। बाहर कैला पिताइ छै कनि हमरो देखा दे ने कतऽ से। लो कहले ह कनिया के तऽ हम बड़ खुश, बंगलिया चारू कता बौआ हो ढनाइ हो। हां रहने बन बौआ आई। कैला कथी बौआ बड निमन कन्या सुंदर आनले छियै। बड़ सुंदर ठीक है। रहे। ए, कनि हमरा देखा दे ने कनि एक कन्या। मिनट एक मिनट रुका न, चढ़ जा माथा पर। नहीं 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 देखी छु न तू भाबो के ओते कहीं निहारलक की आदमी ई त शर्म न लगी छ। अरे शुरू में तो देख सकी नहीं रे। भौजी भौजी कम सुंदर कम सुंदर है भौजी। देखी हाँ, त बहुत केना सुंदर। दोसर के घर वाली के देखला एकरा आंखि रहे छी टुकुर टुकुर तकी। बजर खसुआ फिर से लाइन मारे लगली। नहीं, नहीं, एकरा समारू भौजी आ हमर घर वाली कला घूमै छै। हम किया न गेली ओकरा बुझा मटिया तेल छीट देलियै। तू सब कथू कहलू हो त न हमरा घर वाली के उल्टा हम सीधा। केला कहबो नहीं कुछ यो बौआ कुछो न कहला। से चोर उल्टा कतौ सीधा हो। उल्टा सीधा जे कहले होबी ना ओकर सरपंच नानी हो करी जादू के मामला में जम्मे खोज ले तो तोरा सबके। रे तखने हम देखलियै यौ। बिरनी के खोता बना दे तू कथी कर। गे बुहारी सन्चै छौ? सन्चै छु दीदी अनि हजुर? म पनि ठीक छु। ये my गे रे संचो अनि कोइ न। अझै? भौजी नेपाली सबै के ठिक बोले छ? लगले। खाना खानु भयो? ओकर मताई रो रे बजै ही मर्दानापुर में। यसले मलाई ओकर पठाइसक्यो मताई भने। फटफट रही बजै। विकसित इलाका हमर दानापुर। ए ए भाउजू नेपाली आउ छ? धेरै राम्ररी आउँछ मेरो घर दाना गाउँ। ए दाजु के त किस्मते खुलेको छ त पाइ जस्तो नेपाली बोल्ने घरवाली पाएको छ। त के अहाँ मात्रै आनबै नेपाल से? के बुझलियै अहाँ आनलियै दार्जिलिङ से कनिया त कहि हमरो के नै एतऽ बोलल। ए बुढा यता हुनु त किन यिनीहरू आएको? क्याको भिड लागेको छ यहाँ? ए हेर्न आएको थियो तपाईँलाई। कति हामी दुईटा डान्स गर्दै थिए। ए ठीक है कथी जाउँ त। बजै ही कनिया रो? न कहै छी जे बल्लू देख लेली नै? देख लेली। आ तोरा सबके लाज शरम त हो न जे कछु दे दिन नै का कनिया के। चल गे चल। जाऊ। ल ल ल बुहारी हिने कन गए मिठाई खियाबो। मारबो लोल पचौ सुना ना एक बेर आरो भोज रहती बम बम के तरफ से अहू बेर भोज खियाब हम। ए खैनी चुरट खांचा के दांत का लोचा। ए जोर से, ए जोर से दियो। ए दीदी के मगन भाई सबके मेरे पालोचा।